हे रामा केलियै बेटाके बियाहबा दुख बकटै छी हे हे रामा। केलियै हम बेटाके बियाह सएहटा अखन तक हमर पुतहु खाना बनबै लए नहि चाहैत रहैए आ कमहर चलि जाइ छै नहि चलि जाइ छै से नहि के से हमरा अपने खाना बनबऽ पड़ैए। सब्जी बना लेलियै हन आ भात चढ़ल छै आ की करबै हम भुखले थोड़े रहि जायब आ कतौ गेलै हन नहि गेलै हन से नहि जानि। एनाहिते बुढ़वा मर्दवा तू खाना बना कऽ खैबे आँय? वृद्धा पेंशन वाला पैसा जे उठा कऽ लबियै तऽ एको गो रुपैआ हमरा नहि दैया आ हमरा की कहता कनिया नाश्ता दिए ने खाना दिए ने फुलकी छानि कऽ खेबै फुलकी एनाहिते बना कऽ खतै हमरा कोई जरूरत नहि बुढ़वा बुढ़ौरा के खाना बना कऽ देबै। हाँ हाँ अहाँ मोबाइल देखू हम बुढ़ारी में खाना बनाओ नहि इएह सब होइ छै। तऽ की करियै हम खाना बना कऽ हिनका दियै हम खाना बना कऽ दियै खाय ला आँय? कथी है हम तऽ घरमे करनी छियै जे खाना बना बना कऽ देबै खाय ला आ लोक के बुढ़ा पेंशन के जे पैसा मिलतै तऽ ई अपना अकाउंट में रखतै अपना जोर में रखतै। अहाँ नौकरनी नहि छियै तऽ मालिक छियै। हम अपना बेटा के विवाह किया केलियै हन ई मोबाइल देखै ले है सब मोबाइल में लागल रहै छै अभी के। मोबाइल ले देखे त कथी फुलकी छान के हिनका दिए खाय ला भात रोटी बना बना के दिए खाय ला जब खोता बुढ़वा मोटतै आ पैसा तहिया तहिया के बैंक में रखतै आ एगो रुपया दै छथिन कि लाहे कनिया कोनो चीज तेरा घर में घटर बढ़ल है सोरे सिंघारा चूड़िया लहटिया कपड़े लत्ता खरीद लिहा त ना आ खाना बनावे में हम छियै हम खाना बना के देबै आग लुत्ती नहीं लगा दे पेट में अगरैया ने खसा देखा देबै हे भगवान देखा। अगरैया ने खसा इहो देबै। हमरा वृद्धा पेंशन मिलैया तें किछो किछो खेबो करै छी आइ तक अहाँ रंग बिरंग के हमरा देलू बनाइयो के दै छी खाइले ई से कहू। बुढ़बा हमरा मोबाइल नहीं देखे देते नहीं देखे देते केना हम मोबाइल। देखो दू अहाँके मोबाइल? काग लखन मर्राय चलाबै छै एकरा में जखन पबै छै तखन हमरा से झगड़े करै छै जेना जे बुढ़बा के हम बहू छियै तेना हमरा से झगड़ा करै छी ना तेनाहिते झगड़ा नहीं करो अहाँ के अथी करब की हम बेटा के फोन कऽ देलियै हन देख लियौ मोबाइल। कथी कहलखिन? हम बेटा के फोन कऽ देलियै हन आ तब एक ना के तब साइन के बेटा के फोन कऽ देलखिन? हाँ की बुझलियै हाँ हमरा कोई नहीं छै देखनाहार बेटा आबै छै ना तब पता अहाँके चलत। ई बुढ़वा बेटा के किया फोन कऽ देलकै आँय? आब ओ अतै तऽ फेर हमरा चार चोरी के मार मारतै। हम देखली मर्दवा चलि गेलै बाहर परदेश आय आब हम निचैन से घर में खायब आ पियब आ रहब आ से जाके ई बुढ़वा फोन कऽ देलकै। हमरा तऽ किछु ने किछु करे के पड़तै नहि तऽ ओ मर्दवा अतै तऽ हमरा बड़ा मार मारतै। एना करै छी कोनो ने कोनो नाटक हम करै छी। हाँ बुझक तऽ सोचलहुँ कि 6 महीना बाहर में रहब बढ़िया जकाँ रुपैआ कमा आँय, तकर बाद घर जायब तऽ घर द्वार बनायब आ से देखक हमरा बाबू के हमर कनिया दुख दऽ रहल छै आ हमर बाबू कानि कानि के हमरा सबटा बात कहलक। भैया के है रे? अरे हम मंगरुआ। ओ, मंगरुआ। की हाल समाचार है? बैठा बैठा आओ इधरे। अरे क्या बैठे क्या बैठे दुख छोले आए हैं दुख छोले जा रहे हैं क्या करें? आयो भैया हमरा एगो बात समझ में नहीं आ रहा है कि तू एके महीना बाद चलि एलहा लोग बाहर परदेश जाए साल भरि 6 महीना 2 साल भरि रहै है तू 1 महीना में कमा खटा के चलि एलहा की? अरे मंगरुआ की बतैयौ तोरा हमहूँ तऽ इएह सोचने छलहुँ कि 6 महीना साल भरि रहब पाइ कौड़ी कमा के जायब तऽ घर दुआर घर पर बनायब आँय, आ से देखी हमर बाबू फोन केलक हमरा कहलकै बौआ जेना हो तेना या नहीं तऽ हम जहर माउर खा के मरि जेबो नहीं तऽ आत्महत्या कऽ के मरि जेबो से से तऽ सब हमरा कहलक तऽ हमरा भागल भागल आइया गाँव से तऽ आबे तोहर पड़ल। घर के स्थिति बड़ा खराब है लेकिन देखैत रहै छै झुनालाल काका के जते जे महिला वाला काज रहै छै सारा काज करैत रहै बर्तन बासन चौखा खाना पीना अपने बनबैत रहै उ। अरे बा हाँ। एते बड़का बात रे। तऽ आ तोहर कनिया जे है, भाई, हर हमेशा देखै छै मोबाइले आर पे लगल रहै है। रौ हाँ, ई तोरी करैत रहै के। है। आइ हो जे बड़ बुजुर्ग रहतै ओकरा बना सोना के न देबऽ के चाही आ से तोहर कनिया बुझ हाँ। ओकरा नहीं बना दै है रे खाना पीना। मंगरुआ की बतैयौ तोरा अपना कनिया के हम बाबू नंग छोड़ के एहि दुआरे गेल छलियै हमर बाबू बूढ़ पुरान यऽ ओकरा खाना पीना बना के देतै सेवा सत्कार करतै आ से देखी एते बड़का बात कर रहल छै हमर कनिया। हाँ, कोनो एक दिन भेलै कते दिना हम देखलियै तोरा अंगना में जाइत तऽ हम देखलियै बर्तन बासन मजैत कक्का के समझेबो बुझेबो केलियै तोरा अच्छा। कनिया के लेकिन नहीं समझे छला। अच्छा नहीं समझा था ना तो अब हम समझाएंगे उसको ठीक है, उसको ठीक। हम समझाएंगे जैसे समझे अब हम ठीक कर देंगे उसको तो हम ठीक कर देंगे। बुझ कते दिन के बाद बेचारा कमाई खटाइ लए गेल छलै बाहर परदेश आ से देखा एके महीना में लौट गेलै। ई बुढ़बा बुढ़ौरा हमरा घरवाला के सबटा बात कहि कऽ फोन पर कान भरि देने होतै। आँय, आ हमर घरवाला अयतै आ हमरा मारे पीटे लगतै। आँय, ओहिसे पहिले हमर घरवाला आबे हमरा मारे पीटे से पहिले हम अपना पैरमे धोती लपेट लै छियै, हाथमे धोती लपेट लै छियै आ अपना घरवलाके कहबै हमरा गोर हाथ टूटल छलै तऽ हम बुढ़बाके केना मारलियै, बुढ़बाके खाना बना कऽ केना दियै। आँय, चिप्पे चापे कमर ओढ़ि कऽ सुति रहै छियै। बाबू, बाबू कथी लए कानै छ? आब तोहर बेटा चलि एल न, सब ठीक भऽ जेतै। केना ने कनियो बौआ रे, 3:30 बजे के हम टाइम रखने चलिए, तू तो आबि गेली आधा घंटा पहले, ते नहीं तो फांसी लगा के तो मरि गेल रहितियै। बुझहक 3 बजे के टाइम देने छला। आही रौबा, तोरा फांसरी लगबै के की जरूरी ह? केना नाम लगैये फांसरी? आँय? तोरा शादी विवाह के लिए सुखे दुआरे ने रे, जे हमर पुतहु आयत के लक्ष्मी आयत घर के, आँय? से कोनो लक्ष्मी आबि गेल हमरा घर में, आँय? की कहियौ, तते दुख दैया से नहि कही, आँय? दुख दै छ ना? हँ। अब हम चलि एलहुँ ना बाहर से, तू चला चला एखन जाय मौगी से हम खबर लै छी किया आखिर हमरा बाबू के दुख दैया। चला तो आँय, की बुझै है ओकरा? इएह दुआरे हम बियाह कऽ के घर में लेलियै जे हमरा घर में अइहा तऽ हमरा बाबू के दुख दिए, खाना पीना बना के नहीं दिए। खाना हम खुद बनबै छी। तब हमरा कहै। सबटा पता चलि गेल, सबटा पता चलि गेल, मगर ओ मिलल छल रास्ता में तऽ सबटा बात कहलक हन। आँय, आब आइ रो बा, एहि कमाल में के हो बाबू? हमरे कन्या है। तोरे कन्या छौ। आय आय गुबदी मार के दे। मार दिया ना हमरा, मार दिया ना। की भेलियै गट्टा में? हमरा हाथ टूटल ताहि के दुख से हम मरल छी। ये पैर हमर टूटि गेल, हमरा चला फिरा नहि होइया। केना पैर टूटि गेल अहाँके? हाथ केना टूटि गेल? आइ 15-16 दिन भेलै। अरे तुरी के पैर हाथ तऽ टूटले नहि छलै, आ हमरा बेटा लग बाज छै पैर हाथ हमरा टूटि गेल हन, 16 दिन भऽ गेल हन। है ई तऽ भाई झूठे बात छै, एगो बहाना ई करि रहल यऽ। है आ बाबू, बाबू जब हमरा कनिया के पैर हाथ टूटल छलै तऽ तू किया ने हमरा बतेलक फोन पर? अपन दुखनामा कहै में भेल तोरा? आ हमरा कनिया के पैर हाथ टूटल छलै तऽ एको बेर कहलक? ओ रे भाई, पैर हाथ टूटल छलौ ई सबके बहाना खेल रहल छौ। है हमरा समय में भी ठीके छलै, आ तुरंत पैर हाथ टूटि गेलै। है चुप, है है चुप। उ तऽ चाहै छह कि भने ई मौगी मरि जाए, हैं? जेनाहिते तू छह रार तेनाहिते हमरो चाहै छह रार बन के रहै। से हम किया चाहबै रे मरि जाए? तोर माय के क्रिया कहै छियौ, मगर तऽ नहि टूटल छलौ ओकर पैर हाथ। फेर देखा, फेर देखा, बिना पैर हाथ टूटले देखै छै बैंड पट्टी लागल छै, पैर हाथ टूटले लागल छै। हैं? हमरो पर विश्वास कर ने बौआ, 16-17 झूठे ही दिन बात हो गेलै, डॉक्टर कहलकै 22 दिन पर दुनू पट्टी कटबो करतै। अब बुझक तऽ हैं? ई हर हमेशा हमर बाबू हमरा कनिया के बुराइए करैत रहैया, एते दुख में बेचारी छै आ तब कहलक से हमरा मारैया पीटैया, अपने से हम खाना बनबै छी। हैं? हाँ, हाँ। एते झूठ बाजै छै। हम झूठ बाजै छियै ने? हमर हाथ टूटल है, गोड़ टूटल है, तऽ हम बाबूजी के केना मारबै? आ खाना पीना हम केना सही बात, बनैयै? सही बात। हमरा एले एले मारलक हन, मुक्के मुक्के मारलक हन। आइ। है? कोन जन्म ला तू झूठ देखा, बाजै छै? देखा। कोन जन्म ला झूठ बाजै छै गेते? आइ, तोरा तऽ हम देख लेबा बाद में। जा जा, हाँ तऽ जा तू बथान कर। आइ, तू हर हमेशा हमरा कनिया के बारे में झूठ फसकर बाजैत रहै छै। आइ, झूठ फसकर। ओ बाय, बुझहक हो, देखहक जकरा पैर हाथ टूटल रहतै से ये ये कूदतै फानतै। हँ, कहीं हमरा चलले नहि जाइए आ तब ई कूदि रहल छलै। हँ, ई मौगी कहीं हमरासँ झूठ तऽ नहि बाजि रहल यऽ? हँ, हो न हो ई मौगी झूठे बाजि रहल यऽ, झूठे बाजि रहल यऽ। हमरा बाबुएके बात सच छै। है तू की मुँह ताकै छह? आ भेलो विश्वास। अरे तोरा हमरा है। सबटा विश्वास है, तू जा, ठीक तू छौ, जा। जाइ छौ, ले। बात करैया हमरा कनिया के बारे में झूठ पता करबा दैया। आय बुझा त बेचारी के पैर टूटल है, हाथ टूटल है, आ तब एहि तरह के बात बुझा त केना टूटि गेल देखियौ। बड़ा जोर दुखाइया। अगर हमरा पता रहितै से यहाँ के 15-16 दिन पहिले टूटल तऽ हम तऽ कहिया नहि आयल रहितहुँ। हाँ? बाबूजी नहि कहलखिन? एको बेर नहि बुढ़बा कहलक। हाँ? बाबूजी हमरा देख कऽ जोड़ै छथिन, जोड़ै छथिन बाबूजी। कहलियै एखन जे कूदै छलियै तऽ दुखायल नहि पैर? नहि कतौ जाइके रहै छै ने तऽ ए पकड़ू ने बता दे ए हाँ, हाँ, एना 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 कूदैत रहै सही छी। बात, ओना एक एक गोर पर जा एगो बात बिसरि गेलियै हम कोन बात बुझहक ये की बताबू अहाँके ये ये पाइ वाला बैग तऽ हमरा ओतहि रहि गेलै फुलचन फुलचन काका के बथानी पर फुलचन काका के बता हाँ 1 लाख रुपया ओहि बैग में छै। 1 लाख रुपया हाँ। ओहि बैग में है बाप रे रुपया कोई चुरा लेते अरे तोर बोल 1 लाख रुपया कोई ले लेते ओइसे पहिले हम ले लेते ई तऽ पाइ के बहाना छलै गे मौगी गे ए कतौ पाइ कौड़ी नहि छै चल तू पहिले चल तोरा तऽ हम जाँचना करै छलियौ जाँचै छलियौ कि तू सही में तोरा पैर हाथ टूटल हौ कि की आइ पट्टी खुले वाला छले है ना पट्टी आ आ कतऽ के रखो गे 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 कतऽ के रखो टूट जेतै टूटि जेतै। टूट जेतै ना ना तोरे दै छौ और ओरिजिनल काम प्लास्टर करबा देबो हाय के बुझै छी गे मौगी के बुझै छी ई तऽ हम तोरा हम जाँचै छलियौ कि देखै छियौ तोर सही में पैर हाथ टूटल छौ कि की हाय जकर पैर हाथ टूटल रहतै उ एते स्पीड में भागतै घर से गे एते स्पीड में भागतै उ तऽ हमर बहाना छले हन बहाना छलै हाँ पहले ये बताओ तुम मेरे बाबू को काहे धोख अथी दुख दे रहा है काहे दुख दे रहा है बुढ़वा झूठ बजैत रहे झूठ बजे है झूठ बजे गे हाँ गाँव घर का लोग सब देखे छलै बुढ़वा के दुख होइ छलै हाँ तो गाँव घर के लोग झूठ बजतै गाँवो घर के हमर बूढ़ बाप अपने से बर्तन मातै अपने से अंगना घर करतै अपने से चूल्हा चौका करतै अपने से खाना पीना बनेतै सबटा काम करता हमही कर दै छियै कहिया बाबूजी कर छी ये एको बेर झूठ नहि बाजू सब चीज झूठ बाजि रहल छी झूठ नहि बाजल कर हमरा मंगरुआ सबटा बात कहलकै कि चुनालाल भैया तोरा बाबू के तोर कनिया मारे पीटे ह बड़ा दुख दे ह खाए पिए ला नहीं दे ह बुढ़बा अपने से हाथ पैर झरका के खाइए मगर बा के त बाजार खसते कर फुटाई दिन आले तरकारी मांगे ला काम नहीं चलिए हम नहीं दोसर नीक बात कहै छी तऽ कहै दोसर के बजर खसतै आ तोरा की हर हर नहीं बजर खसतौ हैं? तोरा पत्थर नहीं खसतौ हैं? कथी कर छी अहाँ कमाइ छै बुढ़बा के पैसा जे भेजै छियै आँ? सो पैसा बुढ़बे रख ले वृद्धा पेंशन वाला पैसा मिले वो बुढ़बे रख ले हमरा कगो रुपया पैसा दे से आँ? अरे बा अयो हम हमरा गेल आ एको महीना नहीं भेल हैं? आ हम भागल भागल गाँव एलहुँ तू जब एहि तरह के दुख दै छली तब ने गे हैं? कथी दुख दै चलिए हमरा मन नहीं है कि सर सिंगार करी निक निक साड़ी पहिनी निक आ ई चूड़ी के देलकौ पहिनी। बाप देलकौ ई बाप देखौ तोरा या के साड़ी कहिया के कहिया के जहिया के रहै हम कमेबै खटेबै तकर बाद ने तोरा मेंटेन करबो कै अखन तक गेला के हमरा 6 महीना में नहीं भेल छलै हैं आ तब एहि तरह के बात करे लगला तो ताहि दुआरे तोरा रहना जरूरी नहीं छो घर में आ। चलो निकलो तुम निकलो यहाँ से हम कतऽ जेबै तऽ घर से जाओ तुम अपना माँ बाप नंग जाओ नहीं। माँ बाप ना माँ बाप तू कहते हो ना मेंटेन करता है तो वह करेगी हम माँ बाप तर नहीं जेबै निकलो हो ने बाबा हटा दे एकरा भागा निकलो हम दूसरा ससुरा ब्याह से कोनो करेंगे सुख नहीं। हम दूसरा ब्याह करेंगे बाबूजी हमरा से गलती भऽ कथी गेलै गलती भऽ गेल? हमरा माफ कऽ देथिन हमरा मारि देलू तब कहै छी गलती भऽ गेलै आप कहियो अरे बुढ़वा देखी तऽ फसरी लगबै के लेल रस्सी रखने 3 बजे के टाइम रखने छलै फसरी लगबै के हाँ ओ तऽ शुक्र करी हम 2:30 बजे पहुँच गेलियै आधा घंटा पहिले तेँ ने बचि गेलै जान कर अगर जे हमरा लेट भऽ जैतै 3:20 भऽ जैतै या 4 बजि जैतै तऽ ई फसरी लगा कऽ तऽ मरि जैतै एहि बापके हम मरल मुँह देखतहुँ ओ गलती हमरे में है बाबूजी के हम खाना तू पीना चौबीसो घंटा के अंदर मोबाइल में लागल रहै छी बुढ़बा खाना पीना बना के राखै छै तू गुबुर गुबुर जाके खा लै छी आँय? तोरा हाथ पैर में लुल्ली मारि देलकौ आज से हम ही खाना पीना बनोबे ऐसे हम ही खाना पीना बनेबै ताहि दुआरे एगो कहावत में छै जँ सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ आ जँ सीता नहि रहतै कहल में तऽ निकालबै महल से यौ आँय? अगर तू हमरा बाबूके कहल में रहबे हमरा कहल में रहबे तऽ तोरा राज रानी बना के रखबो अगर नहि कहल में रखबे तऽ घर से निकालि देबो से सोचि लिहे सोचि लिहे ठीक है चलो जाओ बाबू हँ बौआ जे भी गलती भेला ओहिके लेल क्षमा मांगै छियह तू जे कहै छलहक तोरे बात सच छलै हम तऽ मौगीके जाँचै छलियै हम तऽ तखनिते हम देख लेलियै अपना आँखिसँ हँ जखनिते मौगी कुदै छलै हाथ पैर झमारि झमारिके तखनिते बुझि गेलियै कि एकरा नहि हाथ पैर टूटल है एते तऽ तूहो हमरा झाड़ि देले हमर बात मानिते नहि छली आँखि से देखली तब ने तोरो विश्वास भेलो आ हँ बाबू हँ आ हमरा गाँवो घरके लोकसभ कहलक तब जाके हमरा पूरा विश्वास भेल लेकिन की करबाक बाबू आइ काल्हिके जनाना सब एहन एहन होइ छै जे साउस ससुरके सेवा नहि करै लए चाहलक हँ ओकरा दुख दे देत ओकरा मारता पीटता, ओकरा खाना पीना नहि देता। आइ काल्हिके कनिया मनिया सब एनाहिते करै छै, लेकिन एना नहि करबाक चाही दर्शक बन्धु, एना नहि करबाक चाही, सारा सारी गलत छै। आइयो जनैते अहाँके नैहरामे या माय बाप तेनाहिते सासुरोमे तऽ सास ससुर माये बाप दाखिल होइ छै ने ये। आ तब जे एहि तरहके दुःख तकलीफ देबै सास ससुरके तऽ सास ससुर कतऽ भऽ कऽ रहतै? आँय, कतऽ जेतै? एगो माय बाप 10 गो बाल बच्चाके परवरिश परवरिश कऽ लै छै, लेकिन 10 गो बाल बच्चा मिलके एगो माय बाप नहि सम्हरैत रहै छै। आ आब अहेँ सब कहियौ, जे गलती हमर कनियाँ करै छल ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।